गोर लगै छै अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। जलंधर के छथिन, तुलसी कोना भेलखिन, एकादशी के दिन तुलसी के कथा लोक किया सुनैया, किया तुलसी विवाह एकादशी के दिन भऽ रहल छै, से अपने सबके तुलसी विवाह कथा दऽ रहल छी, से सुनू। एकादशी के जलंधर जे रहथिन से राक्षस रहथिन। समुद्र मंथन जे भेलै तऽ लक्ष्मी निकललखिन, जलंधर निकललखिन। तऽ जलंधरके रूप जे रहनि से शंकर जीके रहनि, शंकर जी जकाँ रहथिन जलंधर। जलसँ जन्म लेने रहथिन तऽ जलंधर हुनकर नाम पड़ल रहनि। बड्ड बलवान रहथिन, बड्ड बलवान रहथिन, शंकरो जीके हरा देथिन ओ, बहुत बलवान रहथिन। हुनकर पत्नी शुक्लाचार्य की केलखिन, तुलसीसँ, वृन्दा नाम रहनि हुनका, तुलसी तऽ बादमे नाम पड़लनि, वृन्दा नाम रहनि, वृन्दासँ विवाह जलन्धरके भऽ गेलनि। वृन्दा जे रहथिन से सती रहथिन, पतिव्रता रहथिन। हुनका चक्करमे हुनका पतिके किछु नहि होइन, कतबो काज कऽ कऽ अबिथिन गलत तैयो हुनका पतिके किछु नहि होइन। की कहै छै, वृन्दा जे रहथिन से सती रहथिन, पतिव्रता रहथिन, दोसर पुरुषके देखबो नहि करथिन। आ जलन्धर जे रहथिन से शङ्करजीके रूप रहनि हुनकामे। आब ओ हुनका अपना आपके बहुत घमण्ड रहनि जे हम बड्ड बलवान छी। राक्षसके तऽ घमण्डे रहै छै जे हम बड्ड बलवान छी, बड्ड बलवान छी। आ वृन्दा जे रहथिन से वृन्दा पतिव्रता रहथिन, तहिने सुन्दर रहथिन आ तहिने सती रहथिन। एक दिन महादेवके ललकारखिन जे हमरा सङ्गे अहाँ युद्ध करू, युद्ध करू। महादेव गेलखिन हुनका सङ्गे युद्ध करऽ लए। महादेवके मारि पीट कऽ नन्दी तन्दी गणेश तनेश सबके भगा देलखिन जलन्धर। आब तऽ बड़का समस्या भऽ गेलै ने, हुनका मरनाइ रहनि महादेवेके हाथसँ लिखल। आब ओ मरती तऽ मरतै कोना? आब हुनका आ ओ जलसँ निकलल रहथिन, लक्ष्मीके जे रहथिन से भाय रहथिन ओ। आब ओ मरला से हुनका की करब? आब उत्पात मचेने रहथिन, सौँसे देवलोकमे हलचल मचेने रहथिन, उत्पात मचेने रहथिन जलन्धर। आब कोन उपाय हैत? आ पार्वतीपर दृष्टि हरदम जलन्धरके पड़ल रहै छलनि, हरदम। एक दिन की केलखिन, महादेव गेल रहथिन युद्धमे। एक दिन की केलखिन, जलन्धर अयलखिन महादेवके रूप धारण कऽ कऽ आ पार्वती लगमे एलखिन। कहै छथिन, प्रिय, हमरा रति दान करू, रति दान करू, हमरा रति दान करू। कहै छथिन, माता, ई तऽ गेल छलखिन युद्धमे, ई केना एहिठमन चलि एलखिन? केना कहै रति दान करू, रति दान करू? ई कोन उपाय छै, के छै? माता शक्ति स्वरूपा रहथिन, पहचानि लेलखिन। कहलखिन, जलन्धर ही अइ। आब माता आगा आगा, पाछा पाछा जलन्धर हुनका खेहारि रहल छै। प्रिय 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 कहि कऽ हुनका खेहारि रहल छै। खेहारैत खेहारैत गेलखिन माता विष्णु भगवान लग। विष्णु भगवान लग कहलखिन कि देखू, ई राक्षस हमरा तऽ भेष बदलि कऽ आयल आ हमरा कहैए रति दान करू, कते बड़का अन्याय केलक। कहलखिन, ई काज अइ? विष्णु भगवान तऽ चाहिते रहथिन जे वृन्दाके सतुत्व भङ्ग ठाउ कहुना कऽ कऽ। ई काज ये, ई केलक ई? कहलखिन, हँ। आब हल्ला पहानामे कोनो दोष नहि छै। की केलखिन, चट विष्णु भगवान जलंधरके रूप धारण कऽ लेलखिन आ वृन्दा लगमे चलि गेलखिन। वृन्दा लगमे चलि गेलखिन, 7 दिन तक सेज हुनका सङ्गे सजा लेलखिन। इहे कार्तिकके महीना छै, कार्तिकके महीना छै, देवउत्थान एकादशीके दिन 7 दिन तक हुनका सङ्गे सेज सजा लेलखिन। सेज जखने सजेलखिन, हुनकर पतित्व सतीत्व खतम भऽ गेलनि। हुनकर जे छनि से पतिव्रता टूटि गेलनि, टूटि गेलनि। हुनकर पतिके मारल गेलखिन शंकर जीके हाथसँ, मरि गेलखिन एहिठमन शंकर जीके जहन हाथसँ, तऽ हाहाकार मचल, जलंधर मरि गेल, जलंधर मरि गेल, जलंधर मरि गेल। तकर बाद वृन्दा कहै छथिन जे हमरा सङ्गे जे 7 दिनसँ रहै छथि से के छथि? कहलखिन, साक्षात विष्णुके रूपमे चलि एलखिन विष्णु भगवान। आब वृन्दाके बहुत तामस भेलनि, बहुत तामस भेलनि वृन्दाके। एते तामस भेलनि जे हमरा सतुत्य भङ्गठा देलथि हँ, हमरा पतिके मरबा देलथि हँ, हम कोनो उपाय? कहलखिन, तुरत विष्णु भगवानके श्राप देलखिन जे अहाँ पाथर भऽ जाउ। विष्णु भगवान कहलखिन कि जे पाथर तऽ हम भऽ जायब, लेकिन ओहि पाथर पर शालिग्राम भगवान जिनका कहै छियनि, शालिग्राम हुए छथिन जे वृन्दा छथिन श्राप देने हुनका। तुलसी पहिले हुनकर नाम नहि पड़लनि। जखन हुनका श्राप देलखिन हँ वृन्दा जे अहाँ पाथर भऽ जाउ, पाषाण भऽ जाउ, तखन विष्णु भगवान हुनका कहलखिन, वरदान देलखिन हँ कि अहाँके हम सतुत्य भंग ठहरलियै नहि तऽ हम अहाँके वरदान दै छी जे अहाँ कलयुगमे घरसँ बाहर जरूर रहब, अहाँके नाम तुलसी भेल, अहाँ कलयुगमे तुलसी बनब आ कलयुगमे अहाँके देवता बना कऽ लोक पूजत, हमरा सङ्ग अहाँके विवाह हैत, अहाँके हमरा सङ्ग हम अहाँके सतीत्व भङ्ग केलहुँ तऽ हम अहाँसँ विवाह करब। आ तुलसी देलखिन हँ नाम, हमरा पूजामे शालिग्राम रूपमे हम रहब, ओ तुलसीके पात नहि चढ़त तऽ हमरा पूजाके फल नहि भेटत। सत्यनारायण भगवानके पूजामे, विष्णुके पूजामे जब तक तुलसीके पात नहि चढ़ैए ताबे कोनो फल नहि भेटत। हम अहाँके वरदान दै छी। ताहि दिनसँ तुलसीके वरदान भेट गेलनि हँ। तुलसी घरके अन्दर कहियो नहि रहै छै, दुआरिपर रहै छथिन। दुआरि तुलसी आङ्गनके शोभा छथिन, छतके शोभा छथिन। तुलसी घरमे जे केओ राखब से गलती करब। तुलसी आङ्गनके शोभा छथिन। विष्णुके प्रिया छथिन, ई विष्णुके प्रिया छथिन, हुनका सङ्ग विवाह कयने छथिन, विष्णुके प्रिया छथिन। ताहि दुआरे देव उत्थान एकादशीके तुलसीके विवाह लोक मनबैए। तुलसीके विवाह होइए ओहि दिनके, तुलसीके विवाह लोक मनबैए चुन्दरी धऽ कऽ, सिन्दूर सब धऽ कऽ विष्णु भगवानके देवोत्थान एकादशीके दिनमे। तऽ तुलसीके कथा ई होइए। तुलसीके कथा साधारण नहि छै। कलयुगमे देवता छथिन तुलसी, गाय, गङ्गा, तुलसी, गाय, गङ्गा, तुलसी तीनू देवता छथिन कलयुगमे। गङ्गाके जलसँ बिना पवित्र नहि होइए कोनो शुद्ध काज होइ या अशुद्ध काज होइ। तुलसीके बिना पूजा पवित्र नहि होइए। गायके बिनु, गायके बिनु जे छै शरीर पवित्र नहि होइ छै। तऽ गाय, तुलसी, गङ्गा ई तीन टा एकदम सत्य छै एहिठमन, एकदम तीन टा कलयुगमे सत्य छै। तुलसीके देलखिन हँ वरदान, तुलसी भऽ गेलखिन हँ। वृन्दा जे हिनकर नाम रहनि, तऽ भगवान कृष्ण जे द्वापरमे जन्म लेलखिन हँ तऽ वृन्दाके वन, वृन्दावन, तुलसीके बहुत, तुलसी जे छनि हुनकर बहुत प्रिय छनि, तऽ वृन्दाके वन बना लेलखिन हँ। वृन्दावन, वृन्दा नाम हुनकर रहनि तुलसीके, तऽ वृन्दाके वन बनि गेल छै। ततेक तुलसी रोपलखिन, ततेक तुलसी वृन्दावनमे रोपलखिन जे वृन्दाके वन भऽ गेलनि। ताहि दुआरे हुनकर वृन्दावन नाम पड़ल छनि। तुलसी रोपलखिन हँ माता राधा, हुनकर नाम वृन्दा छलनि हँ, तऽ वृन्दाके वन पड़ि गेल छनि नाम। कैला विष्णुके प्रिया छथिन तुलसी, तऽ ताहि दुआरे विष्णुके प्रिया छथिन, ताहि दुआरे हुनका वृन्दावन पड़लनि हँ। जलन्धर मरि गेलखिन हँ, ताहि दिनसँ तुलसीके कथा लोक एकादशीके दिन सुनैए। तऽ अपने सब जरूर सुनब, तुलसी के रहथिन, जलन्धर के रहनि, से अपने सबके पूरा विख्यात कऽ कऽ सुनेलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माता।